हँ ठीक छी, तू सब छह ठीक? हँ, कहलियौ की जे 10,000 रुपैआ चला दे ने। हँ गे, दोकान वाला सबके उधारी छै बुझलहुँ, आ सब तगेदा पर तगेदा करैए। ठीक छै, तू राखे तऽ तोरा बाद। अरे भौजी, अहाँ सबके मोनमे की है? आँय? माने पैसा दै के नाम नहि लै छियै ने? आँय? हेलो, पैसा नहि भेलै हँ तें नहि देलहुँ हँ, बुझलहुँ? देखो तऽ 2 महीना से ऊपर भऽ गेल। 2 महीना से ऊपर जे भऽ गेल तऽ से हमरो पता ना अछि। भैया आबे है दोकान पर, ना अहाँ सब आबै छी, खाली उधारी लेके बैठ जाइ छी। भैया ने के नाम नहि लिअ। हमरा तऽ लागे आब बुझलहुँ? अहाँ सब पैसा नहि देबै। भैया के नाम नहि लिअ। भैया जो नीक लोक रहितै ने तखन आइ हमर ई गलती नहि भेल रहितै। हँ तऽ नहि दै, अगर नहि दैके क्षमता रहै तऽ नहि लू उधार। आब अहाँके नन्ने छी ने तऽ अहाँके नहि तऽ कहबे करब। हँ। चाही के पैसाके जोगाड़। अच्छा, अपना बहिनके फोन केलियै हम आ अहाँ खाली 10 माने हम रुपया पैसा चला ले आयल तऽ हम बोलै छियै ने, अंतिम भऽ गेल तब ने आयल हो। 2 महीना से ऊपर भऽ गेल। आ दू महीना से तीन ऊपर तीन भऽ हजार गेल। रुपया मानी एतऽ रखबै। से भागि तऽ नहि गेलियै हम, कतहु पटि कऽ तऽ नहि चलि गेलियै। के गाँव एतुके वासी छियै, एतै बसल रहू। के छोड़ के भाई, हमरा टाइम पर पैसा देबै ना? टाइम पर पैसा दऽ देब अहाँके, टाइम पर हम पैसा। उधारी खा लै छियै आ बस बैठ जाइ छियै। आ बेसी उकटा उकटी नहि करू, ठीक छै? आ नहि जे एहन एहन जे भाषा रहत ने तऽ एहन भाषामे केओ दोकान पर हँ तऽ जेबो अहाँ नहि से हम करत। कर्जा लै लए नहि एलहुँ से हम चुप रहब। चुप रहब तऽ काल्हि दोकान पर केओ जेबो नहि करत, बुझलहुँ? हँ तऽ बड़ हमरो घमण्ड भऽ माने गेल रोज रोज अहाँ आबै छै। सबके। हँ हँ रोज रोज घमण्ड भऽ आबै गेलै छै। ने। आ एक बात कहू, अहाँ कते 2000 रुपैआ अहाँके उधारी यऽ, अहाँ ताहि लेल जे अहाँ सब जे दू हमेशा हजार है कि तीन तगेदा हजार करै है? छी। हँ तऽ अहाँ सब तऽ बेमानी करैत हँ, हम बेईमानी ठीक करै छै छी ने? ने? अहाँके हम कहलासँ नहि देब, पहिले कॉपी देखब आ हमरो घरमे जे लिखल यऽ डायरी पर से हमहूँ अच्छा लऽ कऽ माने कि दुकान लै पर बेरमे जायब। माने ले एलियै, आब कॉपी देखबै ने? तऽ देखब नहि यौ? हँ तऽ हँ देखो, अहाँके देल छी हमरो ने घरमे कॉपी तऽ हम देखो। अपने लिखने छी ने कि माने की हम अहाँ बेईमानी दोकानसँ करै अनै छी। छी से। हँ, अहाँके ने तऽ हम जोड़लियै तऽ 2000 भेलै, अहाँके छै 3000 अच्छा भऽ माने गेलै। हँ। एक तऽ अहाँ सामान दैते छी हँ 10 तऽ रुपैआके कॉपी सामान लेके आब 12 मिला लेब रुपैआमे माने 15 रुपैआमे। हम बेईमानी करै छियै, बाप तऽ रे। कहियो उधारी खाइ छी हँ ताहि तऽ दुआरे देबो नहि बाजै करब, छी, एहन मुँह बुझलहुँ कान रहत ने? तऽ देबो नहि करब। नहि हो, नहि लैके माने यऽ। उधारी लै बेरमे हैया ई कान हँ एना कऽ कऽ ऐंठै छी, ठीक छै ने? अहाँके रुपैआ दऽ देब आ हम कहियो हुलकी हँ तऽ थूको दे नहि देब, हँ फेकै तऽ लए दे जायब, दे दू थूको हमर नहि पैसा फेक। बहुत भऽ अखन गेल। नहि यऽ, जहिया हैत तहिया देब ने। अखन अहाँ हमरा पास जैसन नहि ग्राहक यऽ। रहतै ने तऽ कोइ दोकानदार देबो नहि तऽ करतै अहाँ उधारी। एहन जे दोकानदार रहतै ने, बुझलहुँ ने, से नहि तऽ दोकान खोलि कऽ आइ राति तक भूखे बाप मरतै, रे, बुझलहुँ उधारी लै ने? बेरमे माने केओ कि देबे नहि करत बौआ अहाँके बौआ करके ले ले, आब बौआ कहै छै माने बौआ। हम बेईमानी करै छी ने? हँ, नहि बाजै छी ताहि दुआरे। हँ, अहाँ सब 2000 रुपैआ दुआरे खाइन खा गेलहुँ। हँ। हँ, एहिके तगेदा माने पर हम तगेदा, कॉपी पर नहि तगेदा पर लिखने रहै छियै तगेदा तऽ कऽ हमर कऽ कऽ। पैसा तऽ पचाइए लेतियै तब। सारा सारी देखने कहै छियै छै कतेक कि 1000 बचा के हमर लेलियै। घपला हँ यौ, कऽ अहाँ देली। सब एहन नेत नहि यऽ, बुझलहुँ ने? अहाँ हूँ सब एहन नेत नहि यऽ आ बड़ पैसा पैसा जे हम करै छी। जाउ, जहिया पैसा हेतै तहिया देब, नहि देब एखन। अच्छा नहि ओना केना नहि दै सोचै छियै? छलहुँ दऽ केना नहि देब, दै नहि छियै? देब, नहि देब। की करबै, की करबै से कहू ने? हँ तऽ कोइ हँ देबो नहि करत, आ पूरा गाँवमे नहि शोर कऽ अहाँके देत। आइ 6 महीना साल भरिसँ अहाँके दोकान जे छै तऽ तखने हमसभ खाना खाइ छियै। अहाँके नहि छलै तऽ हमसभ भूखले रहै छलियै, बुझलहुँ हे ने? भुक्कड़ कोइ भूखले नहि सुतै रहत। छलियै, अगर अच्छा नहि से दै माने छलियै टाइम केओ। पर पैसा देतै तऽ की अहाँके नहि मिलत? आँय? हँ हे यौ, चलि जाउ अखन, ठीक छै ने? नहि देब रुपैआ। कहतै हम पैसा लेके जायब। नहि लेके देब, जायब। नहि केना नहि देब, दै छियै? नहि देब। केना नहि दै छियै पैसा? दोकानोवला लेके तंग जायब कऽ पैसा, के बहुत भऽ गेल अहाँके। हँ, लऽ कऽ जायब, हमरा रहत तखन ने की देब। भेलै, की भेलै? रहत तखन ने देब। दोकान की पर किया नहि हेतै? आबै छौ? हँ। दोकान पर कथी ले लगबी हैं? रोज जे छै जखन जाइ छै तखन जे छै तू सब हिसाबे ले जे छै झगड़ा तगड़ा करऽ लगैत रहै छी। आइ तोरा पैसा सबके मांगै छै चारि तऽ हेतौ। हिसाब आइ नहि एक बात कहू, ओ डायरी तुम जोड़ने रहियै तऽ 2000 रुपया भेल छलै ने? हँ, छैहे कि। आ ई 3000 माने रुपया हँ भेल माने छलै। हम झूठ बोलै छी ने? हम डायरीमे ज्यादा लिख लेलियै। तऽ लिखने है छी कि सब गाँवमे सब कहै छै बेमानी करै छी तू। हँ तऽ लगबै एनते छी। हँ तऽ एनते नहि मिलतौ आब तोरा सबके, बहुत भऽ गेलो। माने अच्छा हम बेईमानी करै छियै? के करै छै तऽ? एहिके माने कॉपी पर हम नहि लिखते तऽ तू तऽ सब पैसा पचा लेबा। हे रे पैसा बेसी पचे अथी नहि जादा करू, ठीक पैसा छै तू ने? सब जे जादा छै पैसा बेमानी हँ तैसा तऽ करै लऽ सारा सारी जादा एक बेमानी हजार पैसा के के हमर धंधा नहि घपला खाउ, कए रहल ठीक छियै। छै ने? अहाँके सब बापूतके जे घमण्ड भऽ गेल हँ तऽ से छोड़ू ने, घमण्डमे कैला मुँह भगवान लगबै पर छै? 2000 घुसल रुपया हेतौ, छियै, 2000 रुपया दऽ देबौ। बुझलहुँ? कथी 2000, 3000 रुपया है, 3000 लेबो कि 2000 तऽ कथी? हिसाब पर बैसबो, ओहिके बाद अबै छियौ हँ तऽ साँझमे। लेके आइए अहाँ हँ तऽ कॉपी। अपनो साँझमे कॉपी अबै छियौ। देखेबै, हम अपनो कॉपी देखेबै। साँझमे 6 बजे अबै नहि छियौ, हम आइ तकर बाद बेईमानी लेके केने साँझमे छियै। नहि देबै, जखन मोन हेतै तखन देबै। कथी ई जखन कहै मोन छै पैसा जे दऽ देबै ने? ई लेने हँ छियै दऽ तऽ दऽ दऽ देबै। देबै ने, माने काम उधारी करै लै छियै बेरमे ने। माने कि ले लेलियै, हँ माने पैसा नहि देबै अहाँ काम सब? करै आँय? छियै ने ताहि दुआरे दऽ देबै। आ ये एहन एहन आदमी सबसँ जे छै दूरे बना के दूर राखब। हे यौ, सबटा अहाँ लऽ कऽ होइ छै, बुझलहुँ ने? हँ तऽ अहाँ जे हँ कतहु तऽ कोइ कमाइत देबो खटैत नहि करत, रहितियै एहन ने। रहत कोइ नहि आ देत चुपू उधारी। अहाँ, बहुत अहाँ तऽ आ चुपू। पूरा अहाँके गाँवमे शोर दोकान कऽ से देब, ने कोइ नहि देत, अहाँके कोइ दोकान पर थूक दुकानदार हमरा नहि फेकै कथी लए नहि शोर जायब, करबै? अहाँके आँय? दोकान पर अपने थूक थूक फेकै लए नहि फेकतौ। जायब, हमरा बुझलहुँ बुझले ने? आँय? हँ तऽ नहि आयब, हमर पैसा दे दियौ, नहि आयब। हमरा तऽ मनसा पतित यऽ तऽ ताहि कहलियौ दुआरे। तऽ 6 बजे अबै छियौ, तोरा दोकान पर दऽ देबौ, बुझले? हँ ई तऽ तू मनसा ओ दिन पतित तऽ यऽ, कहै छलै कमेतै कि आबै छै, खटेतै आ से ने अयबे नहि खाली करै बात छै। हँ खाली तऽ जा। अहिया अपने हँ से तऽ रहि ठीक।